नमस्कार हमर मैथिलानी बहिन सब। आइ अपना सबके होलीके पातरि अछि। होलीके पातरिमे अपना सबके की की विधि विधान होइए से हम बताबै छी। अपना सबके होलीके पातरिमे देखियौ, हैया ई दूबि छै, दूध छै, लाबा छै, ओहिके बाद दूबि धान छै, ओहिके बाद जनउ सुपारी छै, हैया सिन्दूरक पुड़िया छै, तुलसीके पात छै, सिन्दूर पिठार छै, केरा लड्डू छै, पुआ छै। इएह सब होइए अपना सबके। दूध, लाबा, दूबि धान, तुलसीके पात, सिन्दूरक पुड़िया, जनउ सुपारी, सिन्दूर पिठार, केरा लड्डू, पुआ आओर खीर। एकटा भैरवके थार होइ छनि आओर एकटा भगवतीके सब गोटेके भाग लगै छनि। आओर ई केलाके पात लगाके धूप दीप, लोटामे जल, भगवतीके फूल, इएह सब अपना सबके मिथिलामे भगवतीके पातरिमे पड़ैए। होलीके पातरि एहिना होइए। इएह छलै अपना सबके होली पातरिके विधि विधान। अपना सबके नीक लागए तऽ प्लीज हमरा चैनलके लाइक, शेयर आओर सब्सक्राइब करब। सुनबाक लेल धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली आओर सब गोटेके होलीके बहुत बहुत शुभकामना।